नमस्कार। मैथिली पाठशाला में आप सभी का स्वागत है। मैं हूँ वंदना झा। प्रणाम। मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक स्वागत अछि। हम छी वंदना झा। आज हम लोग फिर से प्रतिदिन बोले जाने वाले छोटे छोटे वाक्यों को बोलने का अभ्यास करेंगे, लेकिन उससे पहले अगर आपने अभी तक इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्दी से सब्सक्राइब और लाइक करें, साथ ही अन्य लोगों के साथ शेयर भी करें और अपने प्यारे प्यारे कमेंट से हमारा उत्साह बढ़ाते रहें। आइ हमसब फेरसँ सबदिन बाजयवला छोट छोट वाक्य सबके बजबाक अभ्यास करबै, मुदा ओहिसँ पहिने जँ अहाँ सब एखन तक एहि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ जल्दीसँ सब्सक्राइब आ लाइक करू, सङ्गहि अन्य लोकसभक सङ्ग शेयर सेहो करू आ अपन नीक नीक कमेंटसँ हमरा प्रोत्साहित करैत रहू। अब हम शुरू करते हैं। अब हम शुरू करैत छी। यह कौन है? ई के छथि? वह कौन था? ओ के छलथि? आप कब आए? अहाँ कखन एलियै? आप कहाँ रहते हैं? अहाँ कतऽ रहै छियै? क्या यह सच है? की ई सत्य छै? वह क्या करता है? ओ की करैत छै? आप क्यों नहीं आए? अहाँ किया नहि एलियै? आप कहाँ गए थे? अहाँ कतऽ गेल छलियै? आप क्यों हंस रहे हो? अहाँ किया हँसि रहल छियै? अब हम क्या करें? अब हम की करू? उसने आपसे क्या कहा? ओ अहाँके की कहलक? मैं क्या कर सकता हूँ या मैं क्या कर सकती हूँ? हम की कऽ सकैत छी? आपकी क्या राय है? अहाँक की विचार अछि? क्या हुआ? की भेलै? वहाँ पर क्या सब हुआ? ओतऽ की सब भेलै? क्या मैं जा सकता हूँ या क्या मैं जा सकती हूँ? की हम जा सकै छी? वह क्यों नहीं आया? ओ किया नहीं एलै? आप क्या करते हैं? अहाँ की करै छी? आप क्या बोल रहे हैं? अहाँ की बाजि रहल छी या अहाँ की कहि रहल छी? आज के लिए बस इतना ही। फिर अगले अध्याय में। आइ के लेल बस एतबे। फिर अगला अध्याय में। धन्यवाद। प्रणाम।